बाप रे बाप, एक भोरे से ई छौरी घर में घुसल घुसल की करै छै, नहि करै छै। कहीं अंगनो घर बहार दितियै, हँ, बर्तन दूटा राखल छै, धो दितियै। हमरा 2 दिन से किने किया ने किया पेट में दर्द होइया। हँ, कहलियै दवाइ आनै जाय, लेकिन ई घरमे टाइमे नहि दै छै। की करियै, नहि करियै से नहि जान। ये अंगनामे रह ने, हमरा दवाइ लाबे जायके यऽ। कतऽ जेबही दवाइ लऽ? देखी, कतऽ जेबै? दवाइए दोकानमे जेबै। तू कतऽ जाइ छै? सब दिन एहि फेरा के निकलि जाइ छै, खा पी लै छै, निकलि जाइ छै। की सब करे दिन जाइ कतऽ निकलै छै माय? कहियो कहियो जाइ छै कि छै? सब सब दिन नहि जाइ छै तो। आब चलिए गेली तऽ कोन दिक्कत छै से ना कह। जायके चाही। तोरा पर नहि सुनियौ। सूट करबै तऽ ससुरारि में जाके जेबै घुमै लए तऽ रोज एतौ अलहन दै लए तोरा। जवान लड़की के अंगने अंगने तऽ अंगना घूमे के नहि चाही, बुझली? आ इम्हर उम्हर गाँवमे घूमबै, किछो करही नहि करही, लोक पहना लगा देतै, फलनामा से देखली बते, चिलनामा से देखली बते। लोकके कहै टाइम नहि लगै छै, बुझले? तऽ तू लोक ले कथी लए टेंशन लै छी? लोकके तऽ पता छौ ने जे सुखोमे ओ हँसै छै, दुखोमे हँसै छै। लोकके काजे रहै छै ओतने जे केकरा घरमे कते नमक पड़लै हन, केकरा केकरा घरमे बड़ी पकलै हन, तऽ ताकि सौंसे दुनियामे बयान पर सब। ओहि सब बात पर नहि तोरा ये टेंशन ओ हम लैके छै। बुझै हम छियै, लोकके लेकिन बात अही नहि समाजमे रहऽ पड़ै छै ने लोकके। ठीक छै, समाजमे रहनाइ हम कहाँ कहै छियौ समाजमे नहि लोक रहै छै। समाजेमे रहै छै, समाजेके लोक लोक चलै चल छै। सुजनी सिया के लेकिन सिखा दै ओते छियै हमरा सब टेंशन लूर नहि ढंग लैके। सिखले रहबै ने तऽ सासुरमे दिक्कत नहि होतो ने। की कहतै धू जे भौजाइ नहि तोराके। छलैया, बाप नहि छलैया, भाय नहि छलैया, ई छौरी मतलब उठल्लू भेल छी। गे माय, आब पहिले वाला जमाना नहि रहि गेलै। सुजनासी तऽ सुजनीसी है ने, तऽ दौरी मौनी बीन सब रेडीमेड जमाना जे आबि गेलै। अंगना है घर ने, के औरत पैसा के छै तऽ इएह सब काम होइ कुछ। छै आ एहे में ओकर समय चलि जाइ छै। आ जाहू के चाही। कोई बात नहीं, तू छी ना, अभी तू छी ना। तू अंगना में रह, तू अंगना में रह, हम दवाई ना लेबै। हम आबै छी। गे, सुन गे। आबै छियौ। देखियौ, बुझाइ छै ताला भर के जाय पड़तै। झौरी के की भऽ गेलै से नहि जान। लो सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है। अभी तक नहीं एलै। एक तऽ हमर माय हरदम, बाप रे बाप, ई सीख, ऊ सीख, एना कर, ओना कर। अभी हम अपने दोसर दुनियामे लागल छी। हमर मायके की भनभनाइ छलियै? कुछ नहि, हम अपना मम्मी दऽ कहै छलियै। ओ, की कोइ दिक्कत? दिक्कत देखियौ, आब जवान भऽ गेलियै ने तऽ माय बापके तऽ फर्ज बनै छै जे बेटी पर नजर रखना। उहे कहत, चल ने, ई कऽ दीही, ई करिही, ओ करिही। आओर माय हमर बुझबे नहि करै छै जे हमर बेटी कोन दुनियामे लागल हँ रहै तऽ छै। ओकरा पता होने चले जाइके है, किएक तऽ बुड़बक बुझि जेतै छियै। तऽ दिक्कत है ने। ए, हमरा घरेमे ताला मारि देतै। तऽ हमरा जब अहाँके नहि देखै छी, आइ जेना नहा धो के एलियै हन, सही सब तऽ नहि बाप रे, बड़ मन खुश हो गया। प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगी जहां, तू मुमताज है मेरे ख्वाबों का, मैं तेरा शाह जहां। जेना बुझाइ है कि रियल में ओ सब जे केने है ना, ओहो से बड़का इतिहास अपना रचबै, बुझलियै? टेंशन किया लै छियै? अरे, प्यार करे वाला के ना पता है ना। हम टेंशन कभी उंशन कोई नहि लै जुदा छियै। नहि कऽ पाबै छै। चाहे प्यार में जते भी पहरा होइ छै ने, प्यार उतने गहरा होइ एक बात बताबू, अहाँ जखन कहलियनि तखन मिलै आबै छै कि नहि? छै। मिलबै कनिको नहि खोट हमरा बता से तऽ दिअ। केकरा से मिलबै हम? तैं ने कहै छी। आ हम जे ओ हीर रांझा, रोमियो जूली ई सब केने रहै ने, ओहो फेल कऽ देबै। एहन इतिहास बनबैके छै। हँ, दुनियादारी कुछ सोचे, लेकिन अलग अलग नहि होइके है। कहियो नहि। हँ, शादी बियाह तक बात जेतै, लेकिन अखन अहाँ लाइन दियौ, हम लाइन दै छी, आ तकर बाद तऽ जे होतै से तऽ होबे करतै की। लेकिन गाँव समाजमे प्यारके रोकेवला बहुत मिलत, ओकर बात पर ध्यान नहि दैके। एगो बात कहूँ? प्यार मोहब्बत छै ने, पुस्त से भऽ आयल छै, है ने? लेकिन एहि प्यारके रोकै लए हजारो आदमी तलवार लऽ कऽ खड़ा भऽ जाइ छै। लेकिन अहाँके की लागैए जे सच्चा प्यार करैवला कभी रुकै छै? नहि रुकतै। तऽ अहाँसँ एक रिक्वेस्ट यऽ जे कहियो केतनो जिन्दगीमे ने तूफान आबि जाय, लेकिन हमर साथ नहि छोड़ब। लगे है कि हम छोड़ि देब? देखियौ, लागैत तऽ नहि रहै छै, लेकिन आइ काल्हिके जे प्यार छै ने, एते कमजोर भऽ गेल छै जे जब तक लड़की हाथ नहि लागै छै तब तक तऽ ओकरा बहुत सपना देखबै छै, लेकिन जब हाथ लागि जाइ छै ने, एहन हम फिर कहियो ओकर औकात सोचबो नहि देखा केलियै दै। कि अहाँ नहि हाथ लगबै आ हम नहि हाथ लगबै, से हम सोचलियै कहियो आ कहलियै हन? सोचैयो अहाँ पर हमरा पूरा भरोसा है कि अहाँ सिर्फ हमरे चाहै छियै आओर ककरो नहि, बुझलियै? प्यार एगो से होइ छै, हजार गो से प्यार बस नहि। जब बताए है नहि कहै है, एगो कहा शायरी छै कि चांदनी चांद से होती है, सितारों से नहीं, मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। तऽ सएह छै, बुझलियै? तऽ सुनू ने, अखन अहाँ जाउ, आ चूँकि अखन हमरो कनि बुझै नहि छियै दिक्कत हो जाइ है। कोई बात नहीं। देखियो, प्यार मोहब्बत के बरकरार रखते हुए भी समाज के भी इज्जत के बचाबते निकले के छै अपना सब। लेकिन जखन कहब ने तखन मिलैत रहब, बुझलियै? हँ, ई नहि कि आइ हमर मम्मी बजै है तऽ आइ ई बजै है, से नहि। कोई बात नहीं, हम अहाँ से मिलैत रहब, ठीक? बाय। बकरी वाली सब हमर सैर सब चढ़ा देलक। फुचका के घरे पर ए फुचका। हम काका। की? बोला। बढ़िया छै? हम तऽ ठीके छै, अपन हैं? सुनावा ना। मतलब भूल गेलही? कथी भूल गेलियै? याद है हो काका कि तोहर पैसा लेने छियै, ई नहि कि भूल गेलियै। बहिन के शादी के आइ 4 साल भऽ गेलो आ 10,000 रुपया जे लेलही हमरा, कहले गाड़ी में पाइ कमे है दहक तऽ देबै डाली में। आब ई बता, डालियो लए पाइ लेलही 5,000 आ 5,000 कहलियै अथी में देबै, गाड़ी में घटि गेलै, 10,000 रुपया लेलही हमरा से। ओ काका, तऽ जोगाड़ नहि होलै तऽ एहि लेल हम तोरा पैसा कोनो शौक से हम नहि रखने छियै पैसा ना। अरे तऽ मदद होइ है कते दिन? 2 महीना, 4 महीना, 6 महीना। तऽ सुति तऽ बहिरे रहलै ने हमर। हम हमरा सुति पर लेले पाइ 10,000 रुपया सुति होइ रे, 50,000 दियौ आब तब ने सुति। आब ज्यादा दिन हो गेलै तऽ आब सुति ले लिअ। ई बात ठीक नहि भेल तोरा। ई बात कथी? हैं? आब ज्यादा दिन, 4 साल हो गेलै तऽ सुति ले लिअ ना। इमरजेंसी में तोरा देलियौ रे, जेनाहिते इमरजेंसी तेनाहिते तो हमरा लौटा दितै, तोरा से हम थोड़े सुति मांगै छियौ। अब नहि भेलै तऽ हम नहि भेलै तऽ 4 साल भऽ गेलै कोनो पाइके। हम जान से तऽ नहि रखने छियै। फेर कहै जान से नहि रखने छी। ई सब आब तोरा की कहियौ रे, तऽ बाहर किया नहि जाइ छी तू रे? घर पर छी तू, 4 साल बहिन के शादी के कर्जा भेलो तोरा तऽ तू तऽ बाहर नहि जेती? ओ तऽ खेती बाड़ी छोड़ के जाइए, देखै छौ कि खेती करै छियै आब। आ खेती तऽ बाप करते रहो तऽ तू बाहर जेती, कर्जा से तू बहिन वाला कर्जा। आब बाबू नहि करे, आब हमही करै छियै। आब देखै छै अगला साल हमरा खेती होबे नहि करै। तऽ नहि होइ हो तो ओहिसँ हमरा बहस नहि है, तू हमरा पैसा ला, बात कर। तऽ जब दे तू देबा। बाहर नहि जेबही, तू खेती में रहबी लागल, बापो रह तू रह, तऽ हमरा धन पानी हमरा बेच 6 के ला महीना ना। 6 महीना के टाइम दा, हम तोरा हम दे देबो। टाइम दे देते ई तऽ 4 साल भऽ गेलै, आब कते तो टाइम दियौ? होतै, आब जब एते टाइम देबे कैला हम से नहि तऽ बुझ हमरा आब आब हमरा 6 पीत महीना हमरा के पीत आरो लहरल टाइम दे। जाओ से बुझियो, हम कहि देलियौ हम। एहिमे पीत लहरे के की बात प्रेम है? से मांगे छियौ तऽ तू कहै छी और दे 4 तऽ महीना कोनो टाइम, पचा चल। लेबा हम पैसा? अरे 4 साल तऽ पचने छी कि नहि पचने तऽ छी? देबे ना करबा पैसा। 6 महीना के जब एते दिन देला तऽ 6 महीना और दऽ, हम जाइ छियौ बाहर। अरे तऽ रे रे हम बुझि गेलै तोरा, देव देव महादेव, बुझि गेलही? तऽ तोरा कथी लागै दैते छै? दैते तू जे हमरा 4 साल बिता आब तू 4 महीना के टाइम लै ओ छै। तऽ शौक से कोनो पैसा रखने छै? नहि होइ है तब ने ने दै। हमरा ज्यादे पैसा नहि है तोरा पर, कम पाइ है, तू उलट फेर कऽ हमरा दऽ दे बाबू, हम तोरा से सुइ 1 रुपया नहि लेबो और कुछो। तऽ वएह तऽ कहै छै कि हमरा 6 महीना के समय फेर दऽ भी हम। 6 महीना? तऽ कोन ज्यादा मांगि लेलियै हम? बड़ा ए पर पीत देखली, कुछ कहि देबो उल्टा सीधा तऽ तू फेर कहबै कि बोरा काका हमरा कुछ कहि रहल हन। तऽ एहि लेल तऽ बुझलियै? कहै छै कि हम लौटा देबो ना पैसा, हमरा 6 महीना के दऽ समय, हम जोगाड़ करै छै पैसा, हम कहाँ से ओते तऽ दऽ 6 महीना लगतो, आब सुइ जोड़ के लेबो 4 साल के तऽ सोचि ली तऽ नमरि जेबी जोक नहि तब। तऽ हम तऽ कहै छै कि 4 साल के देबा सुइ। बाप कहीं के मुँह से कहै छै तऽ बात नहि समझ तू रे। तऽ हम कोनो जान से हम तोरा कहै छौ जे तू हमरा बिना सुइत बियाज के पैसा ला। हाँ हम तऽ ओ दे सब नहि देबो सुनै लए दे चाहै देबो छियौ। हम। दऽ देबो, बहुत दऽ देबो, झगड़ा दऽ करै छै, जखनी मन तखनी टोकि दै फेर छै। जखनी मतलब 4 साल होतै ने टोकियो तोरा। खाय तू हमरा तू हमरा देबही शाम तक पैसा, व्यवस्था कर तू ककरो से लऽ के दिहे हमरा। शाम में हम कहाँ से पैसा आ दे? नहि तऽ बुझियो ई पकड़बो आ धऽ देबो 4 थल के, बस दिमाग सही भऽ जेतौ। तऽ मानी का अकेला समझ के मारबो? अकेला समझ तऽ की जखनी मन तखनी तू रास्ता पैर टोकि दै छु। हो पैसा लेने छै तऽ पैसा दे देबो। तोरा से पहिले कोनो ब्याज नहि लै छी, तू पैसा चुका हम दऽ दे, कखन देबे से बोल। आइ आइ काल्हि कहाँ देबो हम, 2-3 महीना में दे देबो। नहि, काल्हि छोड़ि दै छियौ, परसू तोरा फेर तू मिलबही आ नहि देलही हो तऽ तऽ कहाँ बुझि से जो जा जा धऽ देबो 2-4 झापड़ा जे बजा करे पैसा सब बुझि जेतै, बुझि जेतै। आइ काल्हि में जो। तोरा पैसा दे दियो। अच्छा, परसू तक चाही हमरा पैसा। कते दिन भऽ गेल छलै गेला, जे कहने छलै ओ तऽ हम खोजिए देलियै। लाली। की हाल खबर? ठीक छै, अहाँ ठीक छी? बैसू ने। लिखल बैसैके लेल तऽ अपन घर छै से कहू। अयबो नहि करै छी कहियो? नहि आबै छियै एहि दुआरे जे की कहै छै, घरमे कते काम होइ छै ने। काम तऽ सबके रहै छै, तैयो जाइके चाही ने। इहो कहाँ जाइ छथिन से कहियो जाइ छथिन? जाइ छी हाल उमर खबर जाइ छियै पूछै टाइम लए। रहै छै तऽ चलि जाइ छी। कहू ने सब। नहि तऽ आओर सब ठीक? चाय बना दी? नहि, चाय नहि बने। खाना पीना भऽ गेलै? हँ, भेलै। अच्छा, अहाँ जे कहने रहियै लड़का दिया। अच्छा, हँ हँ, से ओ लड़का मिल कतऽ? जेहने अहाँके शनिचरी अछि हँ तेहने ओ लड़को छै, दुनूके जोड़ी बहुत नीक मिलतै। मंगतै तऽ बुझलियै? बेसी पाइ कौड़ी। आ बेसी पाइ कौड़ी मंगतै तऽ आब की करबै, ओतेक तऽ नहि, हमसभ समझा बुझा देबै से पहिले कहू, लेकिन किछु देबै नहि तऽ अहिना तऽ नहि कऽ लेतै से। हमरा आर मसमात आदमी, एगो बेटीके एते भरके पढ़ा लिखा देलियै, जतबे भेलै ओतबे पोस पाल के एते भरके कऽ देलियै, आ पाइ कौड़ी ओते मंगतै तऽ हम कहाँ से देबै? तऽ घरारी अरे सब तऽ कुछो ओतेक नहि तऽ लोक से ओकरा समझा बुझा देतै ने जे दहेजे सब कुछ नहि छै, से पहिले कहू नहि। लेकिन बुझऽ वाला तैयो तऽ नहि अपना मंगै छै, जे बुझै छै जे वएह दहेज ने। लेना गुनाह छी तऽ नहि मंगै अपना छै। अपना घरसँ तऽ केओ नहि मतलब कहतै तऽ चाहै छै दुनू जे खर्चे खर्चा कऽ करी, देबै आँय? कहुना कऽ के लऽ दऽ के दुनू खर्चे कऽ देबै, लेकिन नगद जे कहतै से नहि हो पड़तै। जे ओ होतै तऽ हमरा आरो से नीक देबै। भेलै जे ओकरो भार अहाँ उठा लेबै, तऽ आदर्श बियाह भऽ गेलै। से पहिले कहू नहि की करै जे छै सब लड़का? कुछ लड़का छै अहाँके बिजनेस करै छै। बिजनेस? हँ, बिजनेस करै छै, पढ़ि लिख कऽ बिजनेस कऽ रहल छै। कए ओकरा भाय ओतेक छै? छै ने। लड़का दू भाय छै। छोट छै बुझलियै? कि बड़ छै? बड़ छै छोटका के, छोटका तऽ बात पढ़ै आगाँ छै। बढ़ैयौ ने, देखियौ ने केना किछु कऽ लेबै कि हम केकरा भरोसे बैसबै की? वएह ने। हमरा बेटा साहेब हैं? कमा के दिअ आ वाला जुग छी जे जमाना ओकरा भरोसे। खराब बीतै छै, जवान जोहान छै, हैं? वएह ने। कहाँ कतऽ लोक के हमर पैर बेटी चुक के जाइ है घूमऽ से बुलऽ केओ- जाइ छै तऽ करेजा डोलैत रहैया कि वएह ने। नहियो करतै तैयो देखै छियै लोक पहना लगाबऽ वाला तऽ कहै छियै बूढ़ करे बूढ़ वाला औरत के लगा हँ, दै छै, लगा दै जवान छै। लड़की के छोड़तै? ओ तऽ जम जम पहना जवान जहन छै। तहने लगत। लड़का बड़ सुन्दर छै, माय छै, बाप छै, बापो ओकर कमाइ छै, बुझलियै? घर चारू तरफ छै, बहुत सुन्दर सब कुछ छै, लेट्रिन तऽ आरो हमरा बाथरूम। की चाही? हँ, कोनो चीज के जमीन जथा सेहो भगवान देने छथिन। एहन नहि छै जे अपना घर से नहि कहियौ, खा पेतै, नहि अथी कऽ पेतै। बेटा बहुत बेटा नीक सएह छै। नहि है तऽ कम से कम बेटा जकाँ बन के रहे। रहबे करतै। अहाँके के यऽ? आँय? वएह ने। एगो बेटी छै, उएह बेटा रहतै, उएह बेटी रहतै। जे लड़का औतै ओकरा तऽ जरूरी ज्ञान रहतै जे एगो इहो माय भेल। आँय, से पहिले एतबा कहू। बुझ लेतै तऽ कोनो दिक्कत नहि छै। उएह ने, बुझतै कहूँ नहि, एहनो कतहु देखियौ ने, नहि। बात आगाँ जे बढ़बियौ। नहि बुझतै, बुझलियै? तऽ बहुत सुन्दर बात सब आगाँ कुछ छै। बढ़ैयौ, देखै छी की हँ, जे केना। भगवान जुगुत जे कहै चलि छै एलै? से मिला देने छथिन। हँ, तऽ एलखिन। कतऽ गेल छलियै बौआ? दाइ, की कहै छै, एहि बेर सोचलियै कि तोरो बियाह शादी कऽ दितियौ। लड़का चाची लड़का बतेलखिन हँ, बड़ नीक छै, घर दुआर सब किछो नीके छै। जेहने हिनकर बेटी छनि तेहने जमाय हेतनि। तऽ आरो की चाही एक हमरा? नहि एक से आदमी मना केने छियौ ने जे हमरा शादी बियाह बुझलखिन? करे के नहि ये। के तऽ पागल तागल भऽ गेलै? बियाह शादी नहि करबै तऽ पागल की हम नहि करबै? मैं पागल तो भऽ गेलै हन। ओ हम पागल भऽ बेटी गेलियै हम। एक रात माने कि एक रात के बढ़ै की छै, ओकरा तऽ बुझाइ छै कि एना कपार ये पर तऽ के बोझ रहै छै, जेना कि माने ना वैसे बेटा धन नहि छै अरे कि आब दू साल जवान आरो तोरा भेलियै रखबो। ने, तऽ माँ अकेला छथि, पापा छेबो नहि करैत हैं। वएह ने। तऽ तहन जे नहि बियाह दान ठीक करथिन तऽ हेतै से पहिले देखियौ, कहू अहीं ने। कहू, हम मरि आँय? जेबै तऽ एकरा के देखतै? के देखतै के से कऽ कहू, देतै से आँय? कहियौ। आ जेथिन गाँवे गाँवे लड़का खोजे ला से हेतै? कोन जनै छै जिनका लोक अखन मरबै अथिये कि करतै कि आँय? काल मरबै, परसू मरबै, के जनै छै? तू एक बात सुनि लेने, तोरा जे करे के छौ से कर, लेकिन हम बियाह नहि करबो तऽ नहि करबो। जा ये तऽ बियाह नहि कोनो करबै। ठीक नहि छै, नहि, हम बुझलखिन? नहि हम करब। जाइ छियनि। तोरा हम समझा कऽ नहि कहने छियौ एक से दिन जे मैं देखी ई सब बात नहि कयल कर। नहि, जखन हमरा बियाह करे के हेतै हम तोरा अपने कहू, मैं हमरा बियाह ये कर दे। बेटा कुमार रहि जाइ छै गिनल गुथल एगो दूगो, लेकिन बेटी कुमार आइ तक देखलही मरलै कतौ? ठीक छै, बेटी तऽ तू कुमार बियाह किया नहि करबै से कह ने हमरा, हमरा से नहि बुझाइए। हम मैं अखन 2-4 साल नहि करऽ चाहै छी कि हमरा तू खाय दू खेलाय चार के साल मतलब- एते रहिए, बियाह के बाद तू एते रहिए, जइहे अच्छा। अइहे सासुर, एते रहिए 2-4 साल, लेकिन बियाह कऽ लेंगे। लेकिन तू कसम खेने छी कि जे हम केकरो गुलाम बनि कऽ जिए लेकिन आजाद जिंदगी नहि जिए। ओ यानी कि हमरा तोरा बाप से बियाह भेलै, घर में एलियै तऽ हम गुलामे रहलियै सब दिन? बियाह भेला के बाद ने औरत गुलामे भऽ जाइ छै। अखन तोहरा अंदर में छौ तऽ पति के अंदर में हाँ, तऽ जब एतबा बुझै छै तऽ गुलामिये करऽ ला, लेकिन हर लड़की हम के नहि शादी करबो करऽ बियाह। पड़ै छै। हम कहलियौ ने, हम नहि करबो अखन बियाह, तोरा जे करना छौ से कर। ई छौरी के माथ में भुस्सा कसल छी। कल साथ सिल्क के साड़ी में कनिया बैगन तोरा के की कहाँ बैगन तोड़े जाइ छै? बैगन तोड़ गाना गाबै छलियै, जा रहल छै घूमी लए की। कथी सब करै छौ माने तू हमरा टोला में आके माने बैगन तोड़े ला आबै छी ने? ए, के कहलको हम चोर चोहार लगै छै? कहिया हम बैगन ककर तोड़लियै हन? हाँ, तऽ कोन बैगन तोड़े छौ हमरो मालूम है, समझला? अब बता भागी छा पगला तोरा तगला खोल के कहे पड़तो। खोले के कह, हम ओना नहि बुझौल बुझै छियै बुआ रे। तू हमरा टोला में आके तू ई सब की कला करे छौ ललिया काकी के बेटी जे सनिचरी है ओकरा जोरे? अरे बा, के कहि देलको हम तोरा? के कहे? आँय? पूरा गांव में प्रचार भेला। पागल तागल भऽ गेलियै रे? हमरा एहन शरीफ लड़का माने ओहि भेटबो टोला करतौ से तू तोरा? एहि टोला में एबहो छिनर पर करे? हाँ? ए, छिनर पर के बात नहीं कथी? कर, बुझली कि नहीं? हमरा एहन शुद्ध लड़का को भेटबो नहीं करतौ। अच्छा, बुझली शुद्ध ने? लड़का माने डेली तोरा कैला आबै छौ तू? घूमे ले आबै छी आ तू तू आर हमरा टोल दिस नहीं जाइ हाँ छी तऽ घूमे? जाइ छौ तोरा टोल में, जाइ छौ तोरा टोल के छोरी सबके देखै छियो? हैं तू तऽ देखै आब छियो? देख चाहे नहीं देख, वो हमरा बहस नहीं है, लेकिन हम तोरा आर के टोल में तोरा आर के छोरी आर के ताक छियो रे। हाँ, वो ताके छ, हल्लो होएला। ए हल्ला भेले जे होने से होने। ललिया काकी बावरा के बेटी द्वारे तोरा आ चक्कर। के है ललिया के हम बुझतो नहीं छी, आ के है के है? शनिचरी? हैं, बता बता। जब पिटाए लगतो तो अपने पता चल जतो के है शनि। ए, हमरा के पीटत रे? के पीटत हमरा? गलती करबे तब ने पीटत। चले वाला नहीं हमरा टोला में, पहले कह दे छियो। एक तो नाइन गो छाय ने हमरा लग पटर पटर नहीं कायल कर, बुझली कि नहीं? तू कथी कह लेबो? आ तू कथी कहली रे? तोरा देखल गेल हा। बोला तो चार गो लोग के, आ हम कहबे कि हम टोला में घूमे लग जाइ छै तऽ हमरा एना कथी? कहे। साही वाला गाछी में ने माने मिले छु रोज के रोज तू। अब ल रे, ओहि गाछी में हमर हाँ। छौड़ा सब जे है ने मिले जुले है तऽ वहाँ हमर ताश खेलैत रहै छी। तब के करत रहे हम तुम के धड़कन में के करत रहे हो? के कहलकै ज्यादा रे? बोला ना, कह दे छु। कथी सुधर साबुत जा। कि धड़कन हमरा धड़कन टोले करै छै? हमरा टोला में आके ई सब नहीं चलतो। ई तऽ नहि पिटाइ लागि चलतै। जेतौ। घुमनाइ फिरनाइ पर बुआ कतौ आरोप नहि लागल है हाँ, तऽ घुम घूमे सकै है हाँ, बुझलियै? घूमे ला आजाद तोरा आदमी। मना ना तू हमरा गलियो में आबा मारे ई सब छिनार पर नहीं चले वाला लफड़ागिरी सब कह दे ठीक है छिनारपन करबै तब ना आ ओहन पकड़तै तब तऽ तब नहीं ने तो नहीं तो जया पकड़मा ना तो बस हाँ ठीक है पकड़बी तब ना ओहन रहबै तब ना ठीक है हाँ, जे तऽ जा। जे उखाड़े कहतो गारे कहतो गारे लेबो लिअ। देख लिया चौक चौराहा कनि घुमि लै चाहते पी लेकिन जाइ छी देखै छियै खेत पर जा हँ कहाँ जाइ छियै खेत पर की कहियन खेत पर जाइ छलियै बुझलखिन हँ ई जे अथी वाली नहि छै बकरी वाली सब पूरा देखै छथिन मसुरी खेसारी के बथुआ साग तोड़े वाली तारो जान खा जाइए ओ तऽ चीजे एहने ललचा के लोग कोई तोड़ ले है बथुआ साग आ वएह खेसारी आओर साग। सब ठीक छथिन हँ ठीक छियै ई ललिया नहि छै हँ एकरा बेटीके घटक लगा देलियै हन मतलब जे छै विधवा तऽ कतऽ जेतै लड़का खोजै लए तऽ अपने सब ने करत अहाँ अगुआ बनलियै हँ हँ हमही अगुआ आओर बनलियै। कुछ मालूम है कि सीधे अगुए बनि गेलियै जा कथी मालूम कथी हैं? सुन्दर लड़की छै केहन बात कहै छै। लड़की सुन्दर है ने लेकिन चाइल छुछुन्नर है की करै छै ओ लड़की हैं कलुआ के जानै छियै प्रोवाइड रह जाय रहै से हँ आ गाछी में जे है गाना गावे है आ चोट में चोट मिलबे अच्छा चक्कर चलै ई सब छै काम नहि करब हँ ये ताहि दुआरे सुनत ने माय जे बियाह के नाम कहलकै हन हम्म। तऽ छोरी कहै छै हम नहि करब बियाह हम किया बियाह करब तोरा हम कहै छियौ ने जे हम आजाद के जिंदगी जियब तऽ अपन दुनू माय बेटीके हुअ लगलै हम अपन अंगना से चलि एलियै हम एहिमे की करितियै से अहाँके कहू। चार आना शक जरूर भऽ गेल होत जे किया इनकार करे है जब जवान लेकिन भऽ हम गेलै ओतेक ध्यान हैं? नहि देलियै बुझलियै आब ई बताउ गांव के रूलो खराब होए आब ओकरा हाँ। देखो दोसर लड़की तेसर लड़की गांव में है से देखते तऽ थोड़े कि उ प्यार करे ओहिसँ कहलक तऽ हमहूँ प्यार करी संस्कारहीन होइ छै हैं? हँ बीमारी तऽ गांव में फैलै एक छै तऽ दूसरे के सौंसे जैसे ने भऽ देखे जाइ देख है। पास पर बात आगे बढ़ि जेतै सही बात बुझि गेलियै हँ तऽ ओहि सबके फेरा में अहाँ नहि पड़ू आ पड़ब तऽ जानू अहाँ हमरा मिलली पुछलियै जे हम ओकरा नहि तऽ सुनत ने ककरो बेटा छै कि नहि ककरो नसीब खराब हम किया कहबै? ओना से कहत ककरो ने पहिले लगा दे है जोड़ी बंधन ओ तऽ ठीक बात है वएह अपने ना। काज भेलै बुझि गेलियै हँ लेकिन रहले बात ये चक्कर के अहाँ लगा भिड़ा देबै सब कुछ भऽ जेतै आ भागि जाओ साथे वएह ने तब तऽ आओर यहाँ हसारत भऽ गेलै गाँवमे कतऽ हमर इज्जत जायत कतऽ ओकर इज्जत जेतै जे केहन आ लड़को के ने बदनामी भऽ जेतै जे केहन लड़की छलै जे मतलब लड़का भागि गेलै सब कुछ कयल धरबै भागि अथी गेलै लड़की भागि गेलै भागि गेलै तऽ इहो ने एगो आँय? कलंक भऽ जाय गाँव समाजमे सब पड़तै ए, पड़तै फलाना ने। तऽ आओर हल्ला भऽ जेतै कहतै, भने कहि देलथि हँ हँ हम एहि चीज बात पर नहि ध्यान देबै हम हँ, अपन आ ललिया कहबो के करत जे- ने हँ जे तऽ दोसर पहिले- लड़का अपन खोजतै हँ आ दोसर जगह अपन मामा छै नाना छै सब छै ने कहियौ हम तऽ ई बुझलियै जे विधवा छै बेचारी कहाँ जेतै कहै छलै एगो लड़का देखियौ एगो लड़का देखियौ तऽ हमरा एगो मिललै जे जेहन रहै छै लड़की ओहने ने लड़का चाही ओहने लड़का चाही। आँय, तऽ हम देखलियै जे चालि चलन तऽ कनि देखै छलियै सुन्दर आब ई चक्कर चलाबै छै छौड़ा मर्दबाके साथमे रहै छै से पहिले कहत तऽ ई काल्हि भने जे ओ जेतै ओतऽ आ ओ छौड़ासँ बियाहो भेल पर ओ नौटंकी करतै तब तऽ तऽ काल्हि भने तब तऽ की कहै छै हमरे बदनामी अहींके हैत कि ने उल्हन जे देत। केहन से की कहै छै बियाह करा देलकै हमर नैहर छूटि जायत कि नहि छूटि छूटि जायत जायत एकदम छूटि आँय? जायत कहते जानि बुझि के हमरा करा जानि देलक बुझि के कुटुम्बता करा देलक आ एहन घरके लड़की छलै हमरा बगलमे नहि कराबै रहै आ ई नहि जनलकै आ हमरा सबके ओते से ध्यान नहि अपना घरसँ फुर्सते नहि है आ दोसरके की जेबै झाँकै लए जे की भेलै नहि भेलै से ई तऽ कहि देलथि से नीक बात केलथि हँ, बहुत लेकिन- सुन्दर बात भेलै लेकिन जे है बुझलखिन? से बदनामी से बचब हँ हमरा लेल ई बहुत हित भेलथि ठीक है आ ओ तऽ देखै छथिन जे गेलियै हन से छौड़ीके जहाँ बियाहके नाम कहलकै कि नसन्नी जेना चढ़ि गेलै हन तेनाहिते छौड़ी करऽ लगलै तो बुझियौ अहाँ ई बात के आँय? बुझि जइयौ दुनू माय बेटी लड़ाई करऽ लगलै ठीक छै हन। जाउ बुझलखिन आब अहाँके जे अच्छा बुझाय से करब पूरा शादी बियाह तक के बात करबै नहि एगो नेंगरा के बेटा हमरा आ देखी आबि गेलियै ये हम तऽ परेशान छली आबै छली रास्तामे तऽ नेंगराके बेटा नहि है फुचका से हमरा दावा ठोकि के कहै छल कि एना ओना जे चक्कर करै छल जे पकड़बा तऽ काटिके गाड़ि देबऽ मारि देबऽ पिटवा देबऽ बताउ तऽ अहाँके चक्करमे हम एते बदनाम भऽ रहल छी हमरा बदनामी आब सहल नहि जाइ है हम ई डिसाइड केलियै हन कि आब अपना सब शादी कऽ लै छी बुझलियै किएक तऽ कते हम कते से हम लड़ल धुरबै बुझलियै देखू ई शादी बियाह दुनिया जहान आब भूलि जाओ ठीक ना भूलि जा हाँ कियाकि मजाको करैके एगो सीमा होइ है एगो हद होइ है अहाँ तेना कहै छियै ने अहाँ से हम मजाक किया करब हम हकीकत कहि रहल छी ओहिना हमर माय दोसर ठाम शादी बियाहके बात चला रहल छै बुझलियै अगर देखा। हम एहन कोनो कदम उठा लेबै तऽ अहाँ जानै छियै ने जे हमरा मायके अलावा दुनियामे कोइ हँ ये देखियौ सबके हमर माय मरि गार्जियन जेतै है ने अहाँ झूठ नहि बाजू देखियौ सबके गार्जियन चाहे कि हम बियाह शादी करब हमरा की घटक तक नहि आबै है लेकिन हम घुमबा दै छियै हम हम कहै छियै मानै छी ठीक छै अहाँके आबैए घटक अहूँके बियाह लए गार्जियन कहैत हैत लेकिन अहाँके तऽ माय बाप यऽ ने सब यऽ हमरा एगो मायके अलावा दुनियामे कोइ नहि छै अगर हम हम एहन छी। कदम उठा लेबै तऽ हमर अरे- माय मरि जेतै जीते जी देखियौ एते अथी नहि हो शादी भेलाके बाद अहाँके मायके बेटा हम बनब कहैके मतलब ठीक छै मानलहुँ अहाँ बेटा बनबै है ने लेकिन माय बाप जब जन्म दै छै ने बेटा बेटीके तऽ बहुत अरमान लऽ कऽ जन्म दै छै हमर बेटा बेटी नमहर हेतै तऽ ई करतै, एना करतै, एना बियाह शादी करबै, एना हमरा अन्दरमे रहतै। इएह दुआरे प्यारके उ ख्वाब देखाबै छलियै कि जीवन भर रहेंगे, साथ रहेंगे, साथ जिएंगे, साथ मरेंगे। मायके खोलि के किया नहि कहलियै कि हम प्यार करै छियै, फन्ना टोलके लड़का है, एना ओना कऽ के कहितियै। देखियौ, एक लड़कीके ऊपर ने दो कुलके मर्यादा रहै छै आओर सब लऽ कऽ चलऽ पड़ै छै, ओहिमे ओकर अपनो जिन्दगी देखऽ पड़ै छै, अपनो खुशी ढूँढऽ पड़ै छै। कोनो कुलके मर्यादा नहि, एहन कि अहाँ बेवफाई कऽ रहल छियै, गद्दारी कऽ रहल छियै हमरा प्यारके झांसा फंसा के। हम बेवफाई नहि कऽ रहल छी अहाँ। तऽ हम ई मायके की आगे भेलै मजबूर अखन जे भऽ बोलै छियै गेल तऽ ई एकर मतलब कथी होइए? एकर हम मतलब अपना अहाँ हमरा मायके से प्यार आगे नहि करै मजबूर छी। ठीक छै, आइ हम अहाँसँ प्रेम करै छी, लेकिन बचपनसँ तऽ हम माइएसँ प्रेम केली, माय हमरासँ प्रेम ई केली। बात प्यार मोहब्बत है ने? करे से पहिले अहाँके सोचबाक चाही, प्रेम करे से पहिले ई सब सोचबाक चाही। आ ककरो झांसा में फंसा देलियै, आब हमरा जीवन के की हेतै? हमरा बदनामी नहि हेतै? अहाँके जे सोचैके यऽ सोचू, हम आइके बाद अहाँसँ नहि मिलब, हमर माय जे कहतै से हम करबै। हाँ, तऽ माय जे कहत से कर। आ फेर देखियौ, सुनू, मायके बात मानू, कोइ दिक्कत नहि, लेकिन हमर कहनाम है कि शादियो अगर करै छी ने तऽ अहाँ तऽ तेना करै छियै जेना हमरा सब दिनेके लिए भूलि जाइ छी। शादियो बियाह करू तैयो मिलनाइ जुलनाइ अहाँ हमरा जरे राखू, बुझलियै? अच्छा ठीक छै। शादी भइयो जेतै आ शादीके बादो अगर लड़का पसन्द नहि होत ने, हमरा एक बेर कहबै तऽ हम अहाँसँ शादी कऽ लेब। हम एते प्यार करै छियै, बुझलियै ने? अच्छा ठीक छै बाबा, पहिले शादी तऽ हुअ दियौ, केहन लड़का मिलै छै केहन नहि मिलै छै। आ कोनो लोचा कोशिश आओर करब ओहिसँ भी निकालैके। अहाँ जानै छियै, शादी भेलाके बाद पति जब भऽ जाइ छै तऽ हमेशा अपना पत्नीके ख्याल रखैत रहै छै, आ ओ ओकरा जे पता चलतै जे बियाहके बादो हम अहाँसँ प्रेम करै छियै तऽ अहाँके लागैए जे ओ रखतै हमरा कहियो? पता नहि चलै देलै आइ तक। पता चलै देलियै अहाँ अपना मायके? नहि ने चलै देलियै ओनाहिते। शादीके बाद, शादीके बाद बुझल जेतै। ई बात कहिके कनि हमरा तसल्ली भेटल। अहाँ तऽ एना करै छलियै जेना हम मन करै छलै किछु करि लै छी। नहि नहि, किछु करू नहि, आरामसँ अपन जिन्दगी काटू, ठीक ने? ठीक छै, कोइ बात नहि। चलै छी, बाय।